खाही बनेलियै ई लत्ती साग सजमनि उपजाबै लए आ ई जे है ई लत्ती बढ़बे नहि करै है, बढ़बे नहि करै है। कतबो पानि खाद दै छियै, छाउर दै छियै, कतबो मल दै छियै, कतबो पटै छियै, तबो नहि बढ़ै छै। छोटुआके देखी तऽ ओ दुनू प्राणी खाली खेतिए बने रहै छै। ओकर कते कते भऽ गेलै लत्ती, इएह इएह फड़ल छै। आ ई सरवा हमर सजमनि रसे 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 चिमठी जकाँ ससरै, चिमठी जकाँ ससरै। आ ओ देखी तऽ ओ छोटुआके साग सब्जी पिलुए जकाँ नम रहै, सटासट नम रहै, सटासट नम रहै। मन होइए सारके मुड़िए तोड़िके फेंक दिए सार सजमनिके। भाइ तोड़िके आइ खार साउन महीना बाजारोमे कते महग साग सब्जी भऽ गेल है से पैसा सोका सोक सोका सोक सोका सोक सागे सब्जीमे सोकै है सब पैसा। हौ दिमाग खराब, की करबै? घरमे तऽ सागो नहि है। भिनसरो खेलियै नोने भात, रातिओ खेलियै नोने भात, फेर आइयो भिनसरके खेलियै नोने भात। कते नोन भात खाइत रहबै सब दिना? आ ई मौगिया के कहै छियै, हैया चौक पर जाइ छियै तऽ दवाइ लऽ लाब कीड़ा मारे वाला, बतिया सपारे वाला। आँय तऽ कहै छै हँ हैया आनि देब, आनि देब। आ पैसा सब खर्चा कर लै छै तरकारी आरमे। आँय अतबे जे सब्जी हम रोपि देने छियै तऽ इएह जे हेतै तऽ कते तरकारी हेतै? हटिया बाजार पर तऽ नहि जाय पड़तै। से मौगी दुख नहि बुझै छै। घास आओर भऽ गेलै धए के ने खर आओर की करियै, असगर कमबैत कमबैत परेशान छियै। आ दोसरके देखते बाड़ी झाड़ीमे फड़ल हैया ओकरा बड़ बढ़िआँ छै आइ, बड़ी बड़ी छै आइ। हैया कथी कहै छी? करै छी? चलू ने घर, खेबै नहि? खेबै तऽ खेबे करबै। आँय आ ई जे एते रोपि देने छियै, नहि कमेबै तऽ कथी खेबै बुढ़िया? हँ तऽ चलू ने, पहिने खा लेबै तब अपन कुछो करैत रहबै। रौ तोरी के, खा लेबै तब कुछो करब। कखनो होइए फुर्सत से कमा खटा दै छियै? आँय ओहि दिना जे कहलियै हटियासँ दवाइ नेने आब, आँय आनलियै? तऽ बिसरा गेलियै हमरा से दोसर दोसर काम तऽ कथी? देखियौ तऽ केहन केहन भाटा बतिया देने छै ग। रौ छोटू भाय। हाँ बरू। हाँ कनि देतही। कथी कनि देतियौ रौ? कथी छै हमरा लग से हम देबौ? हे छोटू भाय, हे हम 2-3 दिन से छुच्छे नोन भात हम खाइ। तऽ कथी करबो हम? ओहिमे तेल धऽ देबौ? तऽ छुच्छे नोन भात खाइ छियै तऽ अथी तरकारी नहि छै हटिया नहि छै में? रुपैआ, कीन के आनि के तरकारी खेबही तऽ नहि छै। यहाँ तऽ हम कहे लाइलू कि छोटू बुआ से हमरा तरकारी देतही, लेकिन पैसा अखनी नहि है बुआ रौ, दोसर दिन पैसा देबो। देखी ओना नहि बाज, बुझली ने? ई अतबे ते बतिया जे छै हमर, ओ हम तोड़ि के हम कथी दऽ देबो तोरे? नहि तऽ ओते ओते पतिया है ने तऽ हम सौंसे के पैसा दऽ देबो। अरे सौंसे के नहि, छोटुआ के भटा के, छोटुआ के। ए देखी राम झुमनी छै, मकई खोबने छियै, आँय पटुआ साग छै, आइ छिछलै वाला साग छै। गप गप हमरा पटुआ साग दऽ दे आ राम झिमनी दऽ दे, लस लस लसहा साग से ओहिसँ विटामिनो हेतै। नहि नहि हम नहि देबो। ये हम अपना तऽ खेने छी है ने एको दिन, अहाँके केना के दऽ देब? पहिने देखियौ अपना रोपने छियै, पहिने अपना निमान करबै तब ने पड़ोसियो के देबै। आँय पैसा छौ तऽ लाख हुनको दऽ देबै। आँय पैसा रहतै तऽ की लगल छलै हमरा? एखन तऽ हम पैसा दऽ देतियै, पैसा नहि छै तब कहै छियौ कि हाँ रे। उधारे दऽ दिअ। अरे तू उएह ताकै छी फोकटे में, हम एकरा में से कनिके लऽ लियै, ओकरा में से लऽ लियै। हम तोरा नहि बुझै छियौ, हम नहि चिन्है ए छियै। तेना हम भीख मंगा छियै, ओकरा मे से लऽ लेबै, ओकरा मे से लऽ लेबै, ओकरा मे से। हमरा भीख मंगा तीख मंगा नहि नहि समझ, बुझली कि नहि के? हाँ पहिने नहि लेबो, पैसा देबो तोरा, बुझली कि नहि के? तऽ जहिया है तो पैसा तहिया लिए। अरे ओहिना नहि मांगे ला आयल छियौ, नहि देबा तऽ नहि दे, बुझली कि नहि के? आ नहि नूनो देबो। भात हम खा के रहि जेबै। हाँ अरे जो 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 हमर लेकिन तोरो देखा कसदारी हम नहि करै छी। अरे ला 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 रामझुमनी में पड़ले। देखी ना, हटू ना यौ। दे सुझाई नहीं छौ, लगे भी अपना बाड़ी झाड़ी छौ ओते रबी से हेबे ने करै छौ हमरा। पैरो लागै के एकटा आइ तोहर रमझिमनी में हमर लात पड़ि गेल तऽ कहै छी टांग हटा, टांग हटा। आ तोहर बकरी जे हमर ओहि दिन अथी खा लेलकौ से? अरे अंगेरी महीना छै, खाइए लेलकौ तऽ हम कथी करब? अपना सामान लऽ रहबी ने? आँय कथी कहै छै, अपन सामान के अपने सुरक्षा करब। आ ई अनेरी महीना नहि छियै। नहि तऽ हम रहै छी ओकरे छी छल्ला जे कारी भऽ गेलै कारी भऽ गेलै, बकरी के टांग तोड़ि देतियौ तब? टांग तोड़ि देबी तऽ किना के लेबौ? किना के लेतियै? हाँ। किना ए, के लेतियै, जाउ ना, हुनका ले जाउ। बालो खियाल ए, किन। अरे जाओ जाओ ना, भाषण नहीं कर, जो। हेरो लेबो नहि करबो तोहर साग, एहन साग के थूके दऽ देबो ए, एहन साग के। छोड़ा थूक नहि दे हमर साग में, बुझली ना? सब नाम पानि लऽ कऽ धोइ छियै। रह रह, बदला हमहूँ चुकेबो तोरा बौआ, रह रह रह, तोरो एक दिन एहन समस्या पड़तौ ने, एहन समस्या पड़तौ, एहन समस्या पड़तौ, तोरो लात मारि के भगा देबौ। हमरा कोनो समस्या नहि पड़तै, बुझली ने? जो तोहर जकाँ नहि छियै हम। अरे सरहा जाइत मौगी राखने छै ओहिना। सरहा छै हम। सरहा देखा मौगी रखे, पारा देखा मौगी राख, बुझली की रखे? हट्ठा कट्ठा छै से कहलियै। हँ। अहूँ जे छियै ने। जाओ ना तऽ कथी ताकै छी मुँह? हम अपना सब दिना कीन के तरकारी खाइ छी, एकरा कहाँ फोकट में दे दे तरकारी? हाँ, फोकट में देना जाइ छै। जाइ छियै, नहि लेबा तोहर तरकारी हम। अरे जो ना तऽ ओने ओ खाली। अपने उपजा लेबै रौ। उपजा रौ, लिअ। हमरो गाछ भऽ गेल है। हटा टांग हटा, ओने रख, काटे में सब दौड़ल आबै छै। रौ, हमरो गाछ है, सजमनि के गाछ है, कदीमा के गाछ है रौ। तोहर तऽ राम झिमनी फोड़ है नंग वाला, हमर तऽ गोलका फोड़तै नंग वाला है एते एते। पिलुआ वाला छलो, पिलुआ वाला छियो, वएह गाछ छै पिलुआ वाला। ए बुढ़िया ओना हमरे में से उखाड़ के लग लोग पिलुआ ए, वाला। ये करिया कहे ना सौंसे घर रहतो हमरे से कहे ना। जो जो, बेसी भाषा नहीं। देखियो तो सब मरचाइ चढ़ि गेल छै बकरी यौ। आँय कहै छी कखनो होइए फुर्सत? हम रहबै तऽ हमही टा जेबै। चलू, बेसी भाषा नहीं चलू, चलू पहिले खायब। चलू, फेर आबऽ पड़तै छे दिशा, हुनका सब चढ़ा लेतै बकरी वाली और। सार के चाट जो, सार जो जो, सार के हमरा नहि देबी साग, ठकुआ के नहि देबी साग, सार के हमरा साग नहि देबही तऽ हम एहन रचना रचबो, एहन रचना रचबो से घटि जेतौ कखनी घटना से था ठेकान नहि रहतौ। देखी आब हम की करै छियौ, सौंसे साग हम तोड़ि लेबै सार के, आब लऽ जेबै सार के। ले सार सब साफ भऽ गेल। ई मौगिया के कहलियै हयै आर पर रहर खोबि दियौ, जल्दी हेतै, तऽ कहै छै आबै छै, कखन एतै नहि एतै। जाबे एतै ताबे बाड़ी झाड़ी देख लै छियै केना की छै। रे तोरी के ई साग आर के तोड़ि लेलकै जमा भट्टा आर, आ देखी सब बतिया भट्टा आर तोड़ि लेलकै। गौ बाबू सब गौ, कते मेहनत सब भट्टा रोपने छलियै गो, ई सबटा तोड़ि लेलकै। ई ठकुआ के काम छियै। अरे तोरा बहु नहि हेतौ रौ निर्लज्जा, अरे बेशर्मा रौ, अरे चूल्हा में तरकारी करबी चूल्हा फूटि जेतौ। गौ बाबू सब, जते छोटुआ के जे भाटा आराम जुगनी तोड़ तोड़ के भी चौराहा गौ बाबू सब। की भेल? कथी लए घोड़ा करै छियै? अरे देखियौ ना ये। चुप ना। गौ बाबू सब, कथी भेल? एक रात हम पथरे में रह जाइ छी तऽ आबि के घोड़ा करे लगै छै बच्चा जकाँ। अये सब नाश भऽ गेलै। कथी हम कथी करले से नाश भेलै? हम कुछो नाश नहि करले छियै। अये कहै चलू अहाँके, अये जला दी चलू ना। तऽ अहाँ जकाँ हम थोड़े फुर्र करके चलि जेबै गाड़िया। अगौ बाबू सब लऽ गेलै चोरा के, आ की लऽ कऽ रहबै, की लऽ कऽ करबै? हम आता नहि छी, गोटे नहि देखै छी। अय्या की तऽ यहाँ के की करबै, चैट चैट रहबै। तऽ ककरा दोसर मौगी के आने के विचार छ? गौ दोसर मौगी के नहि अइ, देखै नहि छियै गौ बाबू सब गौ डाका मे दऽ देलकै। देख ले चीज के कतेक हम देखैत रहू। अयै से नहि कहै छियै। तऽ कथी कहै छी? अयै सब भाटा तोड़ि लेलकै रामजुमनी आर उखाड़ि देलकै ये। के तोड़लकै? अयै उ चौरा फेकुआ जे मांगै छै साग और, आँय हमरा दऽ दे कनी हौ, आँय वएह बुझाइ पड़िया सब तोड़ि के लऽ गेलै। गे माय गे, निर्लजा तोड़े के रहल है तऽ अहाँ के नहि देल पड़ै छै बाबू बतिया ततिया तब छुड़ै लेलकै गो। गो हम कथी खेबै आब गो? तऽ चुप ना, तोड़ के लागल तऽ कथी वएह लोग घोड़ा करबै? अगो बड़ा मेहनत लगल छेलो, जते घर वाली के सेवा नहीं करे चलियो तते यही बाड़ी झाड़ी में हरदम रहे चलियो गो। अगो बाबू सब हटिया पर बेचतियै तऽ रुपैयो हेतै। यौ, आदमी के रहै छै तऽ दए दै लए पड़ै छै, रहै छै तऽ दए दै लए पड़ै छै, आ नहि रहै छै धौ नहिए रहै छै। अरे से तऽ अपना खाइते चलियै, मांगने छलै ओकरा दऽ देतियै ग तऽ ओकरो आत्मा जुड़ा जैतै, दोसर दिनसँ नहि तोड़िते नहि तोड़तियै ग। तऽ इंसान इंसाने के काम लागै छै ने। हँ यै, हमरा तखन ओते बुद्धि नहि पुरायल, बुझलियै ने? हँ, तऽ अहाँ नहि देलियै तखन उ तोड़ि के लागल। की करबै आब, हे खाइए वाला चीज छियै हमरो, लेकिन आत्मामे संतुष्टि नहि होइए, बुझलियै ने? लेकिन दोसर चीज नहि छै, खाइए वाला छै, तोड़ियो के चोराइयो के लऽ गेलै तऽ खेतै ने, कहतै ने हँ छोटुआमे सँ लऽ गेलियै। चलू आब समझा देबै ओकरा, बौआ हे ओना चोरी करिके नहि लऽ दिया किया है। चलू। हँ, लिअ चलू। चलू, हे आ बाड़ी झाड़ी आबैत रहब कि ने। आह, गौ बाबू सब, चलू राहड़ खोबा पड़तै, राहड़ लेने छियै ने? हँ यै। चलू।